नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। एखन विवाह पंचमी महोत्सवक तैयारी युद्ध स्तरमे चलि रहल अछि। 7 दिवसीय विवाह पंचमीके की सब भऽ रहल छै, केना भऽ रहल छै, तैयारीसँ जोड़िकऽ हमसब जानकी मन्दिरमे आयल छी आ जानकी मन्दिरक उत्तराधिकारी महन्थ राम रोशन दास वैष्णव जी हमरा सब लग छथि। तऽ सबसँ पहिने बाबा अपनेके मॉडल खबरमे बहुत बहुत स्वागत अछि। अपनियोके बहुत स्वागत करै छी आओर बहुत बढ़िआँ जे अखन विवाह पंचमी महोत्सव लऽ कऽ अपने सब एलहुँ हँ। सीताराम विवाह पंचमी महामहोत्सवके हमरा सबके तऽ ई एकटा धार्मिक आओर सांस्कृतिक ई दुनू सम्मिलित पर्व छै। ई पर्व त्रेता युगसँ कहल जाइ छै जे जनकपुरोमे एकर इतिहास पुरान खोजल जाय तऽ सदियोसँ आबैत छै आ प्रत्येक वर्ष विवाह पंचमी महोत्सव होइ छै। 2000 विक्रम सम्वत 2061 सालमे हमर गुरुदेव जे छथिन जानकी मन्दिरक महन्थ जी, हुनकर शुरुआती छै जे 5-5 वर्ष पर अखन बारात सेहो अबै छै। ओ बाराती 5 वर्ष पश्चात जे आबै छै से एहि साल बारातियोके आगमन छै। तऽ विवाह पंचमी महामहोत्सव एकटा कहबै तऽ ई राष्ट्रीयके धरोहर पर्वके रूपमे छै जे एकटा दाम्पत्य जीवनमे जे गाँठ बन्हाइ छै ओ पूरा विश्वके अगर ई रिश्ता प्रागढ़्य आओर मजबूतसँ जे गाँठ बन्हाइ छै, एक दोसरके परिपूरक रूपमे जे गाँठ बन्हाइ छै, ओ जनकपुर सही सीताजी आओर रामजीके जे विवाह छै उहे छै जे दर्शनके रूपमे सबके छै। जी, हम किछु प्रसङ्ग आगाँ बढ़ायब, ताहिसँ पहिने बाबा अपने एकटा कहियो कालके गीतो गुनगुनबैत रहै छियै। विवाह पंचमी रातिमे तऽ कएटा गीत अपनेके सुनऽके अवसर भेटैए, कनि गीत गुनगुना दियौ, ताहिके बाद आगाँ बढ़ब। आब अखन तऽ अभी गीतक गीत अहाँ तऽ एक तुरन्त से परिवर्तन कऽ देलियै, लेकिन जनकपुरके तऽ अखन प्रसङ्गमे जे कहबै तऽ रामजी एहिठाम एलखिन। राम एलाके बाद जे छै से धनुष यज्ञ होइत रहै, विश्वामित्र जी सङ्गे एलखिन धनुष यज्ञमे, आओर अन्य कथा छै सब बुझले, धनुष भाग लेलखिन, निमन्त्रण गेलै आ तब जे छै से अयोध्यासँ बरियाती जे छै से सजि धजि कऽ ओतऽसँ एलै। आओर जब अयोध्यासँ बराती एलै तब मुहूर्त जे छै से जे मुहूर्त पंचमी तिथिके विवाह रहै, विवाह जे भेलै तऽ हमरा सबके जे शुरुआती गीत छै विवाहिक जी, अवध नगरिया से, अवध नगरिया से एल चललै रे बरतिया हे सोहावन लागे, हे सोहावन लागे, जनक नगरिया भेलै शोर हे सोहावन लागे, जनक नगरिया भेलै शोर हे सोहावन लागे। एहिठाम 7 दिवसीय विवाह पंचमी जानकी मन्दिरमे होइ छै। ओना टेक्निकल रूपसँ भला ही 7 दिन होइ, लेकिन चतुर्थीके भार सेहो अबै छै, तकरा 8 दिन कहल जा सकै छै। की सब होइ छै विवाह पंचमीके आ कहियासँ शुरू भऽ रहल छै? ई अपनीके एहिबेर मंसिर शुक्ल पक्षमे पंचमी तिथिके विवाह महोत्सव छै, जे हमसब 7 दिनके जे रामायण कालीन छै, जतऽ हमरा सबके नगरमे भगवान स्वयं एलखिन विश्वामित्र जीके संग यज्ञके माध्यमसँ अहिल्याके उद्धार करैत जनकपुर प्रवेश केलखिन। तऽ ओ जे छै से नगर दर्शन जे केलखिन तऽ ओ नगर दर्शन लीलासँ हमसब शुरू करै छी। दोसर दिन हमरा सबके पुष्प वाटिका फुलवारी लीला रहैए, जतऽ किशोरी जी गिरजा पूजा गेल रहथिन अपनी वाटिकामे आ ओहिठाम अपना गुरुजी विश्वामित्र जीके लेल स्वयं हमर दुल्हा सरकार रामजी फूल तोड़ायल रहथिन। दुनू गोटाके जे प्रथम एकटा मिलन छै, मधुर मिलन, ओ जे छै से पुष्प वाटिकाके लीला छै, ओ एकटा होइ छै। दोसर दिन 17 गते छै, 2 तारीख, 1 तारीखसँ शुरू छै, 2 तारीखके फुलबाड़ी छै, 3के जे छै से धनुष यज्ञ रङ्गभूमिमे भेल छलै। ओ एहि वर्षमे फेर हमसब रङ्गभूमिमे धनुष यज्ञ करै छी, तऽ ओ रङ्गभूमिमे धनुष यज्ञ छै। आ वही दिन जे छै से मटिहानी एक राति पहिले आबि गेल रहथिन 2 तारीखमे, 3 तारीख 18 गतेके बराती जे छै से प्रवेश करथिन। साँझमे हमसभ 4 बजे करीब स्वागत हुनका करबनि भव्य, जखन अथिन टाइमके से आगाँ पाछाँ। ताहिके बाद रंगभूमि धनुष यज्ञमे हुनकर भाग लेल जेतै। आओर 19 गतेके जे छै से हमसभ तिलकोत्सव जे छै जी से सब दिनसँ परम्परा सेहो छै आ जनकपुरके पर्व छै जे हमसब तिलकोनहु रही भगवान राम जीके जनकपुरेमे। जी जी। तऽ हमरा सब राम मन्दिरके एकटा सदियोसँ ओतबे दिन लए, ओना तऽ हम सब जनकपुरवासी छी, लेकिन एकटा पर्व मनबऽ लेल राम जीके मन्दिरके महाराजी छथिन महन्त जी सरकार, हुनका जे से हमसब दशरथके रूपमे लै छियनि आ जानकी मन्दिरसँ हमसब रहै छी। एहिबेर तऽ अयोध्याके बरातो सबमे रहथिन दशरथ जी, वशिष्ठ जी, विश्वामित्र जी। तऽ एहिबेर सब विधिवत जे छै से हमसब जनकपुरवासी एहिबेर बरातीके जे छै से हमसब तिलक भगवान राम जी दुल्हा सरकारके साथ बरातियोके जे छै से ओ तिलक देखऽके आ देखाबऽके सौभाग्य जे छै से हमसब राम मन्दिरके प्राङ्गणमे करब। ताहिके बाद अहाँके जे छै से 20 गते मटिकोर छै। अच्छा। 20 गते मटिकोर हमसब गंगा सागरमे कऽ आयल छियै। जी जी। तऽ ओहिना जेना ओकरे निरन्तरता दऽ कऽ 20 गते गंगा सागरमे करब। 21 गतेमे जे हमसब जे छै से स्वयंवर करै छी रंगभूमिमे आ साँझमे वैवाहिक कार्यक्रम, ओ एकदम जेना जे समय छै कार्डके, दिनक 1 बजे एहिठामक डोला, 1:30 बजे रामजीके डोला अपना अपना जगहसँ अबै छथिन रंगभूमि, दुनूके मधुर मिलन होइ छै। फेर ओहिठाम स्वयंवर होइ छै। स्वयंवर पश्चात पूरे नगर भ्रमण करैत जानकी मन्दिरमे सम्पूर्ण लोकनि अबै छथिन आ साँझमे जे छै से वैवाहिक कार्यक्रम एतऽ प्रारम्भ होइ छै। आओर प्रात भेने ओकर 22 गते 7 तारीखमे हमसब विधिवत जे छै से बरियाती जते अयोध्यासँ आयल रहै छथिन हुनका सम्पूर्ण लोकनिके दुल्हा राम जी चारू भाइये के साथ जे विवाह पश्चात जे मर्याद भोज होइ छै, जी जी, हमरा सबमे जे लोक विधिमे सेहो छै आ भगवानके जे छै से जेवनार जे होइ छै राम कलेवा के रूप, राम कलेवा के रूप में ओ अपने के जे छै से जानकी मंदिर प्रांगण में विधिवत 22 गते 22 गते 12 बजे हमसब शुरू करब। ओहिमे हास परिहास अहाँके डोमके डोम डोमिनके एकटा लीला छै जे एतऽके डोमो महान छलखिन तहिया। जी जी। तऽ ओ सब जे छै से ओहिठाम हमसब जे छै से 22 गतेके आ 22 गते ओही मनसँ हुनका सबके एकटा विदाइ सम्मान करबनि आ 23 गतेके विधिवत फेर सवेरमे 8 बजे हुनका सबके विदा कऽ कऽ पुनः अयोध्याके लेल ओ सब प्रस्थान हेतै। बाबा एकटा बातके कनि कन्फ्यूजनके स्थिति चलि आयल रहै जे तिलक अयोध्यामे भऽ गेलै ताहि दुआरे जनकपुरमे नहि हेतै, आ तेहन तऽ स्थिति नहि छै, एहिठाम तिलक हेबे करतै। एतऽ जे हमरा सबके 7 दिनके पर्व छै, हँ हँ, ई जानकी मन्दिर जे एकटा सब दिनसँ 7 दिवसीय आयोजन केलकै, एहिमे 7 के 9 दिवसीय कऽ देबै। अच्छा, लेकिन 9 6 दिवसीय 5 नहि करबै। 11 दिवसीय कऽ देबै, लेकिन हमसब कहियो नहि चाहबै जे हमर जे धार्मिक रामायण कालीन जे भी सांस्कृतिक महोत्सव सजेने छियै ओहिमे कमी करी, एकरा आओर बढ़ेबै। जी। ई 15 दिवसीय भविष्यमे जा सकैए। जी जी। हमसब एक समय अतै जे हमसब 15 दिनके विवाह महोत्सव मनेबै। ओ रामायणमे अगर नगर दर्शनसँ लेने छै, हमसब अहिल्ये उधारसँ लऽ लेबै, किया तऽ ओहो मिथिलेके घटना छै। तऽ ई नहि छै जे रामायणके जे प्रत्येक पात्र हमरा सब लेल स्वयं भगवानके अवतार छै। तऽ हम जे छै से अखन 7 दिवसीय छै, ताहिमे हमरा सबमे कोनो कम कम अथी कमी नहि हेतै। आओर अयोध्यामे भी विवाह महोत्सव जे उपासक छै ओ करै छै, जे वैष्णव संत जन छै रस उपासनाके रसिक उपासक, ओ अहाँके अपना घरमे भी विवाह महोत्सव करै छै। नित्य रामायणके चौपाइ पढ़ि कऽ घरेमे विवाहके मंगल गान करै छै लोक रामचरित्र मानसके चौपाइसँ। आ ओहुना हमरा सबमे कहने छै जे भगवानके जनकपुरमे जानकी महल जे छै ओ राजा जनकके एकटा प्रतिनिधित्व करै छै ई पीठ। तऽ श्री पंचमीके तिथिमे जनकपुरके विवाह महोत्सव महत्वपूर्ण छै। मुदा ई हमरा सबके एते बड़का उपासना छै, रसिको उपासनामे अबै छै जे नवरस लीला अगर जे छै से इहे उपासनामे छै। सिय रघुवीर विवाह जे गाबै सुनही तिन्ह सदा उछाहु मंगला यतन राम जसु। जीवनमे हमरा अहाँके मनुष्यके, हमरा अहाँके मानव जीवनके अगर मंगल कामना अगर हम अहाँ चाहै छियै जे हमरा सबके सदैव घरमे एकटा मंगलके वर्षा होइ, समृद्धिके वर्षा होइ, आयुष्मानके वर्षा होइ, दीर्घायुके वर्षा होइ, तऽ ई अहाँके अन्य उपासनासँ सबसँ बढ़िकऽ ई जनकपुरके उपासना देल गेल छै जे किशोरी जीके विवाह आओर दुल्हा राम जीके विवाहके दर्शन करू, ओहिमे सदा मंगल मंगल रहब। जी, आ हमरा होइए जे एकटा गीत अपनेके आओर बड़ा चर्चित छै, जेहने किशोरी मोरी, बराबर गबैत रहै छियै। ओना हम तऽ अपर झट अपने लग चलि रहलहुँ, कोनो प्लानिंग तऽ नहि छै, लेकिन विवाह उत्सव तऽ बराबर सहभागी होइते रहै छियै, तऽ एकटा ओ सुनबितियै तखन फेर हम अपनेसँ आओर प्रसन्न करितियै। जेहने किशोरी मोरी तेहने किशोर हे, विधना रचायल जोड़ी, आहे विधना रचायल जोड़ी, तेहने बिजोर हे, विधना रचायल जोड़ी। श्यामला बदना घुंघरल घटा घन गोर हे, घटा घन घोर हे, ई महरे किशोरी मोरी पूनम इजोर हे, ई महरे किशोरी मोरी पूनम इजोर हे, विधना रचेलक जोरी तेहने बिजोर हे, विधना रचेलक जोरी। बाबा, एखन खास कऽ बरियाती एहि बेरके यदि बात कयल जाय तऽ कतेक संख्यामे आबि रहल छै, ओकर सबके व्यवस्थापनके की कार्यक्रम छै? बरातीके हमसब पहिलेसँ पूर्वसँ बैस कऽ हमसब निर्धारित केने छी। जेना एतऽके मरवाड़ी सेवा समितिके जे भवन छै धर्मशाला, कलवार कुटीके जे धर्मशाला छै, रोनियार कुटीके जे धर्मशाला छै, सूरी कुटीके जे धर्मशाला छै, हमरा सब भऽ सके छुटि जायत, आरो कोनो हेतै, ई सम्पूर्णमे 500 के संख्या ओ सब कहने छथिन। हमसब ओतेक तैयार कऽ कऽ बरातके राखऽके एहिठाम छी व्यवस्थित केने। आओर लगभग हमसब तैयारी चरणके सम्पूर्ण काम केने छी। ओकर आब जानकी मन्दिर द्वारा हुनका सम्पूर्ण लोकनिके, हमरा किछु लोक एहिमे परिषद आयोजित परिषद छै तऽ एहिठामके परिषद सब हमसब अयोध्योके, हम कहलियै नहि नहि, हमसब जनकपुरवला जानकी मन्दिर एखन सक्षम छै। ओना जनकपुरवला तऽ छियै अहाँ सब, सब किछु करिते छी। जानकी मन्दिर द्वारा हुनका सबके आवास के जे छै से ओ जनकपुरवासीके सहयोगसँ आओर जानकी मन्दिर द्वारा हुनका सबके भोजनक जे छै बराती रूपमे हमसब हुनका सबके भोजनोके व्यवस्था। अगिलका साल सबमे की देखल गेलै जे मारवाड़ी सेवा समितिमे भोजनके व्यवस्था रहै छलै, ओ कनि बेसी व्यवस्थित छलैए, ओकरा सबके घर परिवारके सब लोक ओहिमे लागल रहै छलैए। एहिबेर देखल गेल छै जे जानकी मन्दिरेमे जे छै से भोजनके व्यवस्था कऽ देलियै, तऽ ओ जे छै से चूँकि एके बेर एते भीड़ो रहतै जानकी मन्दिरमे, हुनका सबके जानकी मन्दिरमे नहि रहथिन। अच्छा। ई मरवाड़ी सेवा समिति ही में भोजन हेथिन। अच्छा। तहियो जानकी मन्दिर व्यवस्था करथिन तऽ सम्पूर्ण व्यवस्था जे छै से हमसब जेना तिरुपतिमे रहै तऽ ओहिठाम हलुआइके जतेक हमर सबके खाना बनाबऽवला सबके ओ छुट्टे व्यवस्थापन भऽ जाइ छै। अच्छा। तऽ तहिना एहिबेर मरवाड़ी सेवा समितिमे हमसब भोजनके व्यवस्था ओतहि हेतै। सम्पूर्ण ओहिठाम हेतै, ओहिठाम पथिन। जी जी। खाली एतऽ द्वारा सम्पूर्ण जे छै ओतऽ सामग्री हमर रसोइया बनाबऽवला ई सब पहुँच जेतै, आ ओहिठाम जे हमर सबके जनकपुरक लोक छथिन से हुनका स्वागत करथिन। जी बाबा, एकटा आओर गीत किछु गुनगुनबितियै आ ताहिके बाद हम आओर किछु अपनेसँ जिज्ञासा लैते। आब ई सिया सिया गीत सेहो एकटा बड़ा अपनेके पॉपुलर छै। सिया तऽ भजनमे अबै छै। जी, तऽ भजने एकटा सुनैत। हँ। ओना तऽ राम जी और हमरा सबके दुल्हा सरकार छै, लेकिन हमसब किशोरी जी के पाबि कऽ अखन विश्वमे एकटा गर्वान्वित छी, जतऽ राम जी के हमसब मौर चढ़ाबऽ के सौभाग्य प्राप्त भेल। जी जी। आ दोसर जे हमरा सबके भगवान के एकटा आराध्य देव के विष्णु अवतार राम जी के हमसब अपना लेल ओ राम जी रहथिन, लेकिन हमसब जनकपुर में हुनका संगे नाता जोड़ि कऽ दुल्हा राम, पहुनमा राम, दुलरुआ राम और हमर सिया के पिया राम, जे हमसब हुनकासँ नाता जोड़ने छी। तऽ स्वाभाविक छै जतऽ सिया जी छथिन ओहिठाम राम छथिन। तऽ भजन पर अहाँ एखन जोर दै छी, एखन तऽ एक महीना भजन सुनब, लेकिन हमरा सबके भगवानके जखन मिथिलावासी सबसँ बेसी जे छै से भगवान सङ्गे हास परिहास करऽमे आनन्द विभोर भेलखिन। एकटा रिश्ता बुझाइ छै, जैसे जतऽ प्रेम छै तहिठाम एकटा कहै छी गाड़ी, जे अखन देखबे करबै जे श्रद्धा सिन्हाके एकटा बहुत प्रिय गीत रहै, राम जी से पूछे जनकपुरे के नारी, बता द बबुआ लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ। राम जी से पूछे जनकपुरे के नारी, बता द बबुआ लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ। राजा दशरथ जी केलन होशियारी, राजा दशरथ जी केलन होशियारी, राजा दशरथ जी केलन होशियारी, एक ही मरद पर तीन तीन गो नारी, बता द बबुआ लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ। ई सब मिथिला के ई सब कहै छी, ई गाड़ी नहि छै, ई वेद के सार छै। वेद के हम सब जतऽ भगवान के एकटा प्रागट्य रिश्ता छै, ओकरा वेद के सार के रूप में एकरा लेने छी। जी जी। तऽ ई सब गाड़ी नहीं है, वेदों का सार है। जी जी, सार छै। आब तऽ एकदम उनटा गिनती शुरू भऽ गेल छै। जानकी मंदिरमे की सब तैयारी भऽ रहल छै विवाहके लऽ कऽ? अखन मंगल गीत अहाँ सुनैत हेबै प्रत्येक दिन होइ छै, और मंगल गान हमसब 15 एक पक्ष शुरू पहिलेसँ कऽ देने छियै। आ मंदिर सब देखैत हेबै जे सजै धजै छै, चारू बगल कार्य सब तीव्र रूपमे भऽ रहल छै। नगरमे जगह जगह पंडाल बनि रहल छै, जगह जगह मेला भीड़के बाथरूम टॉयलेट ई सब सुविधा, खाने पानीके सुविधा, बिजली बत्ती सबके सुविधा, जगह जगह स्टैंड सब गाड़ी घोड़ाके, तऽ सब अपन अपन सम्बन्धित निकाय अपना अपना जगह पूर्ण रूपसँ लागल छै। अपने अपने काज भऽ रहल छै। आ विवाह पंचमीके खास कऽ विवाह रातिमे जानकी मन्दिरमे बड्ड भीड़ भऽ जाइ छै, लोक देख नहि पबै छै, ओकरा केना व्यवस्थित कयल जाय? चूँकि जे आम लोक जे घरमे बैस कऽ टेलीविजनके माध्यमसँ देख लै छै, लेकिन पर्यटक सबके तऽ दिक्कत होइ छै, ओकरा सबके केना देखऽके व्यवस्था हेतै? ठाम ठाम प्रोजेक्टर लगायल जा सकै छै कि की कयल जा सकै छै, पर कहियो सोचलियै अपने? हँ हँ, एहिमे सोचि देने छियै। अगिला साल भी हम 2-3 ठाम रही सकदो लगेने। एहि बेर प्रदेश सरकार जिम्मेवारी लेने छथिन। 5 जगह आइयो हमरा बात भेल मुख्यमंत्रीजीसँ, 5 जगह जे छै से हुनकर बड़का स्क्रीन लागऽ जा रहल छै प्रदेश सरकारके तरफसँ, जेना रंगभूमिमे विभिन्न चौक चौराहा पर। हमरा बुझि पड़ैए जे आन बेरसँ एहि बेर बहुत लोक लाभान्वित हेथिन आ हर जगहसँ लोक विवाह महोत्सव देखथिन। जी जी, आ विवाह महोत्सव हेतै। आ एहिबेर मुख्यमंत्रियो एकदम एक्टिव देख रहल छै। आ खास कऽ सर सफाइ लगायतके समस्या सब प्रत्येक वर्ष देखल जाइ छै, ओहिके लेल जनकपुर उप महानगरपालिकाके कोनो दबाव बनाबऽके, ओकरा सब सङ्गे बातचीत करऽके किछु काज सब भेलैए? हम हुनका सबके आग्रह केने रही मीटिंगमे जे 4 दिन अहाँके शहरमे बड्ड भीड़ रहैए, 10 लाख लोक रहैए, अहाँ तऽ अनदिनाके हिसाबसँ नहि मैन पावर रखने छी। जी जी। ओ 4 दिनके हिसाबसँ अहाँके मैन पावर नहि अइ, अहाँ 4 दिन जे छै से मैन पावर थप बढ़ा लिअ, 4 दिन लए भरना करू, लेकिन एकटा टोली बना बना कऽ जगह देबै, सब जगह जे अहाँ छोड़बै तबे अहाँ जनकपुरमे सर सफाइसँ जीत पायब। ताहि दुआरे एहिमे प्रदेश सरकारसँ समन्वय कऽ कऽ शौचालय, खाने पानी आओर सर सफाइ, ई 3टा पर अहाँ सबके प्रदेशो सरकारके हमसब आग्रह केने छियै। आओर अहाँके बसेरा, ई 4टा चीज पर अहाँ सब जे छै से विशेष ध्यान दियौ। अन्य सब उत्सव महोत्सवमे हमसब जते जनकपुरवासी सकबै ओहि लेल तैयार छी, लेकिन ई 4टा अहाँ जे जतेक सम्भव है अहाँ सब करबै। ई सरकारे पक्षके करनाइयो होइ छै आ ई हुनके से हेबो करतै। जी जी ताहि दुआरे हुनका सबके आग्रह केने छी। हमरा विश्वास ये जे एहि बेर आन सालके अपेक्षा बहुत बढ़िआँ तैयारी कऽ कऽ ओहो सब शहरके ई जे मेला व्यवस्थापन, लाखों लोकके व्यवस्थापन, हर चीजमे हुनका सबके सक्रियता आओर भूमिका निर्वाह करथिन, से हमरा विश्वास है। जी बाबा, अंतमे आओर किछु कहबै खास कऽ विवाह पंचमीसँ जोड़ि कऽ? ई श्री सीताराम विवाह पंचमी महामहोत्सव हमरा मिथिलांचलके रसिक उपासकके आओर हमरा सबके एकटा रामायण त्रेता युगसँ जे एकटा सीताजीसँ जे हम एकटा लोक दृष्टिमे हमसब सदियोसँ एकटा बेटी आओर दीदी बहिनके भावनासँ हर जन जन जुड़ल छी। ई मिथिलाके बहुत बड़का हम अहाँ सब पावन पर्व अद्भुत, जतऽ रामजीके हमसब ब्रह्मके मोर लगेने छी आओर दुल्हा ब्रह्मके दुल्हा बनेने छी। हम सब गोटाके आग्रह करब, एहि रस उपासक पूरा विश्वमे जते छी सब लोकनिके ई एकटा धरोहरके रूपमे, एकटा प्रेमके रूपमे, ई जे छै प्रेमके रूपमे एकटा ई पर्व छै। एहि प्रेमा अवतार दुल्हा रामजीके आ सीताजीके एहि पर्वमे, एहि पावन पर्वमे सब गोटा आउ, अपन अपन जे छै से ई मंगल कामनाके एकटा पूर्णताके रूपमे, एकटा दर्शनके रूपमे, अहाँ सब सुफल जीवन करऽके रूपमे एहिठाम एहिमे सब कोइ सहभागी हो। आओर जे सहभागी नहियो भऽ सकै छी तऽ कमसँ कम एहि दिनके किशोरी जीके विवाहके रूपके जरूर दर्शन करब, अपना घर घरसँ भी दर्शन करब, टेलीविजनके माध्यमसँ भी अहाँ सब दर्शन करब, सेहो एकटा आग्रह करै छी। मुदा सम्भवतः सम्पूर्ण लोकनिके हकार आ निमन्त्रण सेहो दै छी। जी, आ ई छलथि हेँ जानकी मन्दिरक उत्तराधिकारी महन्त राम रोशन दास वैष्णव जी। आ ई जानकी मन्दिरमे जे विवाह पञ्चमी महोत्सव भऽ रहल छै तेकर तैयारीके सम्बन्धमे एहिबेर अयोध्यासँ 500के संख्यामे बरियाती आबऽके कार्यक्रम छै, बरियातीके विभिन्न स्थानमे राखऽके व्यवस्था छै। आ बाबा कहलखिन हेँ जे घर घरसँ लोकसब स्वागत करू, बरियातीके ई फीलिंग होइ जे हमसब मिथिलामे आयल छी, प्राचीन मिथिलामे आयल छी, जनक जीके मिथिलामे आयल छी, जेना स्वागत भेल रहै तेना स्वागत करऽके प्रयास करू। हुनका सबके एकदम जत जकरा जाहि स्तरसँ हुए ताहि स्तरसँ स्वागत करू। आ एहि विवाहके जे 7 दिवसीय या कही 8 दिवसीय जे कार्यक्रम सब छै ताहि सबमे शरीक होबऽके लेल बाबा जे छै से हकारो देलथि हेँ, निमन्त्रण सेहो देलथि हेँ। एहिठाम निःशुल्क भोजनके सेहो व्यवस्था सब रहै छै ठाम ठाम, ओहू सबमे सहभागी हो। आ ई जे छै से नेपाल भारतके मात्र नहि, मिथिला अयोध्याके मात्र नहि, संसारके जे हिन्दू धर्म मानऽवला छै तकरा सबके लेल एकटा अलग आस्थाके मात्र नहि, एहिठाम जे छै से सब चाहै छै जे ई उत्सव देखी। तऽ ई उत्सवके आनन्द लेबाक लेल उत्तराधिकारी महन्त जी आग्रह केलनि अछि। मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।